आज स्टेशन में मिलुवा बोरिंग खाइबा को ना करिके मकेली चिकेन टिक्का को चिकेन बिरियानी किंतु केमिति कोन सेटा पई फुल वीडियो देखंतु। तो जिबार थिला कळहांडीर सुस्पदा ब्लॉक जणे भाई को घर को आउ एक्साइटमेंट रे तीन सांग बैग बस्तानी धरी पहुंचलु भुवनेश्वर रेलवे स्टेशन जोटी हम गाड़ी तो पूरा ठीक टाइम रे आस्तला किंतु सब जिंस ठीक ठाक हेले कोन मजा अछि लाइफ रे। तो फास्ट दुख मिलला जेते बेले ट्रेन 45 मिनिट डिले थिला। तो एमिति कोन करिवु भाबी खोजिलु खाइबा हेले ट्रेन खाइबा को पूरा इग्नोर मारिके आमे ऑर्डर कलु रेल मित्र जोटी ओनली पीएनआर नंबर देके ट्रेन रो लाइव स्टेटस पाइलु आउ पाखर दिबा स्वादिष्ट होटल लो चिकेन बिरियानी को तंदूरी फुल प्लेट ऑर्डर कलु जोटा बहुत अफोर्डेबल थिला आउ फास्ट ऑर्डर जेहेतु हमको 100 टका कैशबैक मिलिला। बाकी यार बहुत सारा यूएसपी अछि जेमिति कि मोर देन 4000 प्लस स्टेशन रे रेल मित्र रे फैसिलिटी अछि। आहुरी लाइव जीपीएस ट्रैक को ग्रुप ऑर्डर कले 15% ऑफ पुनी नो हिडन को डिलीवरी चार्जेस ता सहित फूड प्री बुकिंग रो भी फैसिलिटी अछि। आउ सबटु बेस्ट पार्ट कि हमको तो पूरा ऑन टाइम आउ बहुत हैसल फ्री रे डिलीवरी मिलिला। बाकी एबे आपन को बारे थोड़े ट्राई करी देखंतु रेल मित्र एप्लीकेशन जोटा कि प्ले स्टोर रे मिलिबो।